एवन मार्केट रिसर्च एवं Bamdev yoga science and research centre. ठीक छै। बहुत बहुत आभार, नमस्कार अहाँ सबके जे आइ हमरा मधुबनी स्टेशनके नाम बहुत सुनने रही, बहुत पढ़ैत रही, देखैत रही जे अपन मिथिला पेन्टिंग केना कोनो स्टेशनके एतेक सुन्दर बना सकै छै जे ओकर नाम विश्वमे भए जाय। ई बहुत गौरवके बात छी हमरा सब लए। हम ओहि कलाकार सबके सबसँ पहिले धन्यवाद देब जे जमीनसँ जुड़ल आ केना ओतेक महीन कारीगरीके कतबो बड़का चित्रकार होथि, कोइ मिथिला पेन्टिंग बना सकै छथि, ई बहुत असम्भव बात लागैत अछि। ओकर जे ओहि जमीनसँ उपजल वएह बना सकै छथि, तऽ तकरा सौँसे स्टेशनपर एहि तरहसँ देनाइ बहुत पैघ बात छै। हम ओहि कलाकार सबके सबके बहुत बहुत धन्यवाद दै छी, बधाई दै छी जे अगिला जेनरेशन एहि चीजके जाने बुझै। लेकिन एहि चीजके जिनकर छत्र छायामे भेलनि हेँ, ओ जे छथि से अहाँके आयोजक छथि एओनके, जे एओन संस्थानके मैनेजिंग डायरेक्टर श्री अनिल कुमार झा जी छथिन, हुनके ई सभटा कयल छै। सङ्गे ओहिठाम एकटा वामदेव योग संस्थान छै, जिनकर कि एम डी छथिन योगाचार्य श्री रवि झा जी, आ हिनकर सबके संरक्षणमे सबटा कलाकार एतेक सुन्दर काज केलखिन हेँ जे मिथिला पेन्टिंगसँ मधुबनी स्टेशनके एकटा नव रूप दए देलखिन हेँ, एकटा इतिहास गढ़ा देलखिन हेँ। आ इतिहास एना नहि, ओ जे गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड छै तकर रिकॉर्डमे ई चलि गेल छै। एहि सबसँ पैघ खुशीके बात छै। ई कोनो मामूली गप एकरा नहि बुझियौ। एकर हेड जे छथिन से अपनेसँ आबिकऽ 27 तारीखके सब कलाकारके सम्मानित करथिन, सबके सर्टिफिकेट देथिन। ई हमरा सब लए नहि, ई पूरा विश्वके रिकॉर्ड छी जे आइ तक जे कुछ भेलै से ई मिथिलाञ्चलसँ, मधुबनी स्टेशनसँ, मिथिला पेन्टिंगके कलाकारसँ, अनिल कुमार झासँ, रवि झा जीके संरक्षणमे सबटा काज भेलै। ई बहुत पैघ बात अछि। हम अहाँ सबसँ इएह आशा करै छी जे अहाँ सब एहि चीजके, मिथिला पेन्टिंगके बढ़ावा दियौ हरेक जगह, जाहिसँ हमर सबके एकटा अस्तित्व, एकटा इतिहास मिथिलाके बनल रहै। बहुत बहुत बधाई अजय जीके, रवि जीके, सब कलाकारके, आओर जे आबि रहल छथिन हिनका सम्मानित करैके वास्ते गोल्डन बुक ऑफ वर्ल्डसँ, हुनको बहुत आभार। 27 तारीखके ई प्रोग्राम मधुबनीमे होइवला छै। समस्त मिथिलावासीसँ आग्रह जे एहि समयमे जरूर आबिके अपना आपके सम्मानित होइत देखियौ। ओ कलाकार नहि सम्मानित होइ छै, हम सब सम्मानित भऽ रहल छी। एहि दुआरे समस्त मिथिलावासीसँ कर जोड़िके प्रार्थना जे अपने सब जरूर 27 तारीखके आबिके अपने सब देखियौ जे केना एकटा मिथिला पेन्टिंग एकटा स्टेशन पर, कहबामे बहुत छोट लागै छै लेकिन कतेक विशद छै, ओ तऽ इतिहास बतेतै। जब लिखल जेतै तऽ सबसँ पहिले मधुबनी स्टेशनके नाम, मिथिला पेन्टिंगके नाम आओर एहि दुनू संस्थानके नाम आयत। बहुत बहुत आभार, बहुत धन्यवाद। अहाँ सबक प्रतीक्षा रहत 27 तारीखके, 27 सितम्बरके अहाँ सबक प्रतीक्षा रहत। एवन मार्केट रिसर्च एवं Bamdev yoga science and research centre.